लहर ने ललकार हेतै, मिथिला के जय जयकार हेतै। हम कुंदन झा अहाँ सबके नानी के कहानी पेज पर स्वागत करै छी और अहाँ सब देख रहल छी मिथिला के बात कुंदन के साथ। आइ ओकर 19म एपिसोड छै। अहाँ सबके प्यार बहुत भेटलै ताहि दुआरे 19वां एपिसोड तक ई कारवा चललै और आइ बहुत अपना आपके प्राउड फील कऽ रहल छी कि हमरा सब संगे जे नेक्स्ट विंडो पर अहाँ देख रहल छियै काजल मैम, सीधे यूएसए से मैथिली डिवा काजल मैम अपना सब संगे जुड़लखिन हँ और हुनका संगे बहुत सारा बातचीत हेतै और हुनका बारे में बहुत एहन चीज जानल जेतै जे मतलब अखन तक हम अहाँ नहि जानै छियै और हुनकर अचीवमेंट से लऽ कऽ हुनकर स्ट्रगल जे मिथिला मैथिलीके लेल ओ करै छथिन, हरेक ओ बात आइ जानै के मौका अपना सबके भेटतै। तऽ काजल मैम, अहाँके स्वागत अछि नानी के कहानी पेज पर। Thank you so much Kundan ji, हमरा ई लायक बुझलियै ताहि दुआरे वेरी एक्साइटेड। दीदी, सॉरी मैम, एक्चुअली एक एकटा बात हम कहऽ चाहै छी अहाँके, ठीक छै, कि मिथिला मैथिली के लेल काज करनिहार तऽ बहुत छथिन, इंडिया में छथिन, इंडिया से बाहरो छथिन, ठीक छै। अहाँ यूएसए से और मिथिला मैथिली के जे जे हिसाब से अहाँ काज कऽ रहल छियै, एकटा बहुत ही प्राउड मोमेंट छै हमरा सबके लेल। लेकिन हमर सबके पेज पर एकटा प्रथा छै, जे केओ अबै छथिन, जतऽ से बिलोंग करै छथिन, एक बेर अहाँ अपन जे बेसिक जतऽ से अहाँ बिलोंग मिथिलामे करै छियै, ओतुका एक बेर इंट्रोडक्शन पूरा मिथिला एना जानै तऽ सब छथिन, लेकिन एक बेर बहुत नया आदमी जुड़ल हेथिन तऽ एक बेर हम चाहै छी अहाँ एक बेर दऽ दियौ। तऽ हमर इंट्रोडक्शन मे इएह छै जे हम मेनली जनकपुर धाम से बिलोंग करै छी। मरई गाँव अछि, बाबापुर जनकपुर धाम, जनकपुर के बेटी छी। ताहि दुआरे सीताजी के अपन दीदी कहै छियै। भगवान नहि भऽ सकै छथिन। हमरा सबके एकेटा जनकपुरिया सबके मात्र एकटा अधिकार भेटल छनि जे राम भगवान के स्वयं पर ब्रह्म के गारि पढ़ि सकै छी हमसब एज अ पाहुन। ताहि दुआरे सीताजी हमर दीदी। हम जनकपुर करेंटली बसोबास एखन मम्मी डैडी सब काठमांडू मे छथिन, यूएस में सेटल डाउन छी। तऽ अहाँ जे छै एक्चुअली अहाँके इंट्रोडक्शन ओहि लाइन से कहऽ चाहै छी जे लाइन के अहाँ बहुत फेमस बतेलियै बनेलियै, ठीक छै। मिथिला के नारी कतबो मॉडर्न तैयो संस्कारी, ई अहाँके टैग लाइन यऽ, ठीक छै। तऽ सबसे पहिले हम जानऽ चाहै छी कि ई चीज अहाँके माइंड में कहिया एलै, केना ई बनेलियै और केना पूरा मिथिला में हरेक आदमी के जुबान पर ई जे वर्ड छै आ पूरा मिथिला में पूरा मतलब बहुत फेमस भऽ चुकल छै। ई लाइन के बारे में हम जानऽ चाहै छी, कहिया स्टार्ट भेलै? एहिमे एकटा बात कहब, जेना आब हम तऽ देखियौ जे कोनो भी गाछ रहै छै ओकर जड़ि तऽ सेमे जगह पर रहै छै मिथिलामे ने, लेकिन ओकर ई सब तऽ सबतर जाइया। तऽ तहिना हमसब इवेन तो मिथिला के छी, हमसब चारू कात गेल छी। मिथिला के बेटी खाली सीधा पल्ला साड़ी आ नथिया टीका तक मात्रे सीमित नहि छथिन, बहुत टैलेंटेड भी छथिन आ बहुते पढ़ल लिखल भेला के बावजूद भी अपन सबके जे संस्कार होइ छै से नहि छोड़ै छियै। अपना सब गोर लगबे करै छियै, अपन सबके बड़ी कढ़ी बनेबे करलक, तऽ कुछ संस्कार रहै छै से बाँकी रहै छै। तऽ हमरा लगै छै जे मॉडर्निटी ब्रेनसँ अबै छै, कपड़ासँ नहि। तऽ मिथिला के नारी तऽ मॉडर्न भी छथिन ने, हरेक क्षेत्र छथिन, बिजनेस वुमेन छथिन, पुलिस सेक्टर में छथिन, you know lot of job, professor, lot of things, politics में छथिन, लेकिन तैयो संस्कारियो छथिन। तऽ हम सोचलियै जे ई कनिक नीक हेतै जे मिथिला के नारी कतबो मॉडर्न तैयो संस्कारी, आ ओकरा संगे छै विश्व के कोनो कोना मे रही अपन मातृभाषा से अवश्य प्रेम करी, कियाकि मातृभाषा से अगर प्रेम करबै अहाँ तऽ मातृभाषा अहाँके मातृभूमि तक खींच कऽ लऽ कऽ जायत। तऽ ओ जड़ि करने रहब, मतलब एनीवेयर, लेकिन रूट्स नहि छोड़ऽ के। बिल्कुल बिल्कुल, ओकर सीधा एग्जाम्पल अहाँ छियै कि अहाँ यूएसए में छी अखन और अपना सब अखन मिथिला मैथिली के बात कऽ रहल छी मैम, ई बहुत बड़का बात छै। और सबसे इम्पोर्टेंट चीज जे छै कि देखियौ, एकटा मिथिला के लेल काज करनाइ एकटा अलग होइ छै आ बहुत आदमी शो ऑफ करे में सेहो रहै छथिन, ठीक छै। तऽ हमरा सबके अहाँके मतलब हम तऽ बहुत प्राउड फील कऽ रहल छी अहाँ पेज पर एलियै हँ। और सबसे एकटा इम्पोर्टेंट छै कि अहाँके काज हम पिछला 3-4 साल से हम फॉलो करै छलहुँ, हमर पूरा टीम जे छै आब धीरे धीरे एकटा टीम बिल्डअप भेलै हँ और फॉलो करै छलखिन। तऽ अहाँके काज जे छै ओ एकटा पूरा रियल काज देखाइ दै छै मिथिला मैथिली के लेल, जे बहुत आदमी के एकटा मतलब इंस्पायर्ड करतै कि मतलब एना कऽ सकै छी यदि कोनो कारणवश यदि केओ मतलब अपन अचीवमेंट्स के लेल इंडिया से बाहर या नेपाल से बाहर जाइ छै, मिथिला से बाहर जाइ छै, केओ अपन एजुकेशन के लेल जाइ छै, लेकिन चाहतै तऽ मिथिला मैथिली के हरेक जगह झंडा के बुलंद कऽ के रहतै, तऽ ओकर बहुत बड़का एग्जाम जी। कोनो भी काज इजी नहि रहै छै, बहुत मुश्किल रहै छै, लेकिन जस्ट because अहाँके पासमे ग्रुप नहि अछि, अहाँ अकेले छी, तऽ हार नहि मानऽके चाही। अगर ओ जज्बा रहै छै ने मनमे करऽ के, करब आ दोसर लए नहि करब, करब, अपन मातृभूमि के, अपन मातृभाषा के ऋण हमरा उतारऽ के अछि, लोक के देखाबऽ ला नहि, तऽ ओ आदमी करबे करतै। आ अपना सबके सोसाइटी मे एकटा आरो चीज हमरा कनि कहऽ के मन भऽ गेल, चूँकि अपना सब बात कऽ रहल छी। जी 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 टांग खींचबै ने तऽ आदमी नीचा जेतै। उहे एफर्ट, ओतबे चीज अगर अहाँ टांग खींचे के बदला हाथ खींचे में लगेबै ने, तऽ आदमी ऊपर उठत। आ एक आदमी समाज ऊपर उठत। एकटा औरत पूरा फैमिली के सम्हारै छै। तऽ I think we should promote our culture, each other, सेहो बात छै। प्रमोट प्रमोट के बात कर रहलियै तऽ अहाँ से पैघ प्रमोट केओ नहि कऽ सकै छै। अहाँ तऽ ट्रेंड मानि देलियै, मिथिला टीका घूंघट गोर लगै छी, जे एकटा पूरा इंडिया से बाहर, नेपाल से बाहर, पूरा मिथिला मैथिली से बाहर, पूरा वर्ल्ड में जे छै अहाँ ट्रेंडिंग चला देलियै। ई बारे में हम जरूर जानऽ चाहब कि नथिया टीका घूंघट गोर लगै छी, ई केना ट्रेंड करबेलियै अहाँ? ठीक छै, ई एक्चुअली हमरो सब सोशल मीडिया पर हमहूँ सब देखलियै बहुत, एहिसँ मतलब हमसब बहुत प्रभावित भेलहुँ मैम। ई ट्रू छै। एक्चुअली एहिमे हमर डैडी स्वर्गवासी भऽ गेलखिन। I lost my father 8-9 months ago. एहिमे पूरा पूरा 100% हमर पिताजी के क्रेडिट जाइ छनि। डैडी हमरा सबके बच्चेसँ कोनो जाति, डोम होय, दुसाध होय, चमार होय, कोनो मतलब नो कास्टिज्म, सबके गोर लगबबै छलखिन। आ लगबबै छलखिन तऽ एक बेर नहि, अगर 10 बेर भेटलखिन तऽ 10 बेर गोर लागू। तऽ एकटा कहावत मे मोने मे मुँहे मे भऽ गेल छै। तऽ ताहि दुआरे जखन भी हम लाइव एलियै तऽ कहलियै जे अपना से बड़ो के सादर चरण स्पर्श, अपना से छोटो के ढेर सारा दुलार। तऽ कहावते ट्रेंड करऽ लगलै पूरा। ठीक छै, अहाँके बारेमे बहुत एहन चीज छै। आब इंट्रोडक्शन एक बेर हमहूँ अपन हिसाबसँ कऽ दी। अहाँ ऑलरेडी एकटा बहुत पैघ बिजनेस वोमेन छियै, जे यूएसए मे रहि कऽ बहुत सारा मतलब IT के कंपनीज वगैरह छै, वन बाय वन सब जर्नी पर जेबै, आ संग संग अहाँ मिथिला मैथिली के लेल बहुत सारा काज कऽ रहल छियै। शादी.com छलै तऽ शादी विवाह.com बनल, बहुत सारा जर्नी जेकर वन बाय वन अपना सबके जेबाक छै। लेकिन सबसे इम्पोर्टेंट, अहाँके आइसँ किछु साल पहिले Mrs South Asian crown holder, ठीक छै, ई अहाँके नवाजल गेल, और ई जर्नी हमसब जानऽ चाहै छी कि केना भेलै और केहन फीलिंग छलै अहाँके, कियाकि कोनो भी अवार्ड छोट पैघ तऽ नहि होइ छै, बट एते पैघ अवार्ड और अहाँके की फीलिंग छलै, की जर्नी छै, एक बेर हम जानऽ चाहै छी। बहुत नीक सवाल पुछलहुँ कुंदन जी, ताहिके लेल तहे दिलसँ शुक्रिया। हम कहऽ चाहब, देखियौ, अपन अमेरिकामे रैम्प वॉक भेलै, हमरा बहुत डिस्क्रिमिनेट भी कयल गेलै, एहन बात नहि छै, कियाकि हम मतलब नेपाल, you know, फेर मैथिली स्पीकर, एंड हम तऽ कतबो अमेरिकन रहबै तऽ हम तऽ मुँह देख अमेरिकन तऽ लगै नहि छियै। हम तऽ अपन देश, I don't try to camouflage, हमरा केकरो सायाके अन्दरमे भी नहि रहऽके है, झूठेके देखाबो के नहि कि अमेरिकन छी। हम जे छी, I am proud of my skin tone, I am proud of me, I am proud of myself, I am proud of my culture. ठीक छै? जी। कॉम्पिटिशन भेल छलै तऽ हमर सबसँ नाम अनाउंस भेल लास्टमे, नीक जकाँ नाम अनाउंस नहि केलक, लेकिन ओहिके बावजूद भी हम हिया नहि हारलियै और हम जिद पर अड़ि गेलियै जे बाकी सब राउंडमे जे पहिरब पहिरब, लेकिन अगर फाइनल राउंडमे हम वॉक करब तऽ अपन साड़ी, नथिया, टिक्का, बकायदा डरकस सब पहिर कऽ वॉक करब। जीतलियै तऽ क्राउन हम साड़ीमे पहिरबै, आ नहि जीतलियै तऽ भगवान भरोसे, नहि कोनो बात, it's it's okay, it's all right. लेकिन भगवानके दयासँ, कहै छै ने, हमरा फेवरमे बहुते वोट्स एलै, पब्लिक लाइक it, तऽ it was good. हमरा बहुत प्राउड फील भेल, एकटा मतलब छोट शहरके लड़की भऽ कऽ अमेरिकामे जाकऽ अगर हम अपन मिथिला मैथिलके, अपन कल्चरके परचम लहरा रहल छियै, स्टेज पर जा रहल छियै, हमरा कनिको डर भय कनिको नहि छलै, कनिको शंका उपशंका मनमे नहि लागल। हम छोड़ल कहलियै ताज नहि भेटतै, नहि भेटतै, लेकिन पहिरबै तऽ अपन कपड़ामे पहिरबै। लेकिन हमरा नीक लगलै, so I was successful, so I am thankful to God. ओहिके बाद जे अनाउंसमेंट भेलै, जहन अहाँके नाम एलै, तऽ अहाँके फीलिंग्स केहन छलै ओहिके बाद? फीलिंग हमरा आँखिमे लोर आयल, अपने बात किया नहि कहब, कियाकि जखन एना छै कि जखन अहाँ मातृभूमिसँ दूर रहै छियै ने, देखियौ, जखन अखन अहाँ मातृभूमिमे छियै तऽ अहाँ अपन धरती पर ठाढ़ छियै नहि अहाँके, लेकिन जखन अहाँ मातृभूमिसँ दूर रहै छियै तऽ कतऽ रहै छै मातृभूमि? मातृभूमि दिलमे रहै छै। तऽ अगर कोनो अचीवमेंट भेटै छै ने, तऽ सबसँ पहिले मायके याद अबै छै, बुझलियै? मायके बात याद। तऽ मातृभूमिके भी हम अपना माय जकाँ बुझै छियै। जेनाकि देखियौ, एकटा हम बात कहब, सिम्पल बात कहब, जेना 10टा माय छै ने, 10टा माय छै तऽ अहाँ अगर एकेटा चेयर अछि तऽ अहाँ ऑफकोर्स अहाँ प्रायोरिटाइज करबै अपन मायके, सहोदर मायके फर्स्ट चेयर देबै। अहाँ बाइस हेबै, भेदभाव करबै नहि। तहिना 10टा भाषा छै, 10टा कंट्री छै, तऽ ऑफकोर्स हम बाइस्ड हेबै, हम अपन मातृभूमि, अपन मातृभाषाके फर्स्टमे प्रायोरिटी देबै। तऽ तखन हम मैथिलीमे भी स्पीच देने रहियै, बाय the way, इंग्लिशमे ट्रांसलेट कऽ कऽ। और फिलिंग इमोशनल छलै जे I wish कि हमर you know परिवार, हमर लोक सब देखऽ सकतथिन, तऽ ओहो सब प्राउड फील करितथिन। तऽ बहुत नीक छलै, मिक्स इमोशन छलै। जी जी, अहाँ एखन यूएसए मे छी, ओतऽ से अहाँके मिथिला केहन देखाई दऽ रहल यऽ एखन? यूएसए से अहाँ मिथिला कखन केना देख रहल छियै? यूएसए से मिथिला देखियौ, मिथिला ओह बहुत, देखियौ मिथिला हमसब ने कहै छै ने जे चीज जो हिंदी में एकटा कहावत छै कि जे चीज खो, लाइक आप जिसको खो देते हैं उसका ज्यादा वैल्यू करते हैं, नहि? बिल्कुल बिल्कुल। हमरा लगैत रहै छै कहीं ने कहीं ओतऽ से आबि तऽ गेलियै, चिड़िया उड़ि कऽ आयल तऽ, लेकिन एतऽसँ हम बिसरऽ नहि सकल छी कि तऽ ओ अपन नैहरा के कहै छै ने, नैहरा के अकरी पथरी भी बड़ प्यारा रहै छै। जी जी जी। याद अबै छै तऽ एकटा इमोशन छै, मिक्स इमोशन छै कि आइ कुछ कऽ सकतहुँ अपन समाज के लेल, प्रयासरत भी छी। कऽ सकतहुँ, अहाँ बहुत चीज कऽ रहल छी, वन बाय वन चलबै, ठीक छै। अहाँ जहन मिथिला पर अपना से बात कऽ रहल छियै आओर किछु कऽ सकै पर बात अबै छै, तऽ पहिले तऽ अहाँ बहुत चीज पर्सनल लाइफ में तऽ अहाँके अचीवमेंट बहुत ज्यादा छै, लेकिन मिथिला के जे अचीवमेंट छै, एकटा अहाँके प्रोजेक्ट मिथिला जोन कऽ कऽ, ठीक छै, जस्ट लाइक एमेजॉन, एकटा मतलब जेना एमेजॉन नेटवर्किंग साइट छियै, ठीक छै, फ्लिपकार्ट, ओहिना मिथिला जोन छै, ठीक छै। ओहिपर हरेक वर्ल्ड के हरेक ऑब्जेक्ट जे छै पूरा पैन वर्ल्ड, पैन इंडिया वर्ल्ड यूज कऽ सकै छै, पूरा वर्ल्ड में जे छै ओ एवेलेबल भऽ सकै छै। तऽ ई मिथिला जोन की छियै, पहिले ओ बतेबियौ, आओर ओकर फिर केना माइंड मे आयल, ओहिके बारे मे जरूर सब बतेबियौ। मिथिला जोन के एक्चुअली केना कऽ के भेलै, जेना बहुत ही बड़े कलाकार सब छथिन ने अपना सबके, मिथिला पेंटिंग मेन ओतऽ से स्टार्ट भेलै, इंसिडेंट छै कनि। मिथिला पेंटिंग ओहिठाम बड़ी नामी गिरामी लोक सब भी छथिन, तऽ बहुत एहन बच्चा सब छथिन, हुनका सबके हम बेसी प्रमोट करै छियै, जे गरीब छथिन, जे पॉकेट मनी से बनबै छथिन। तऽ ओसब हमरा मैसेज करै छलखिन जे दीदी इसको प्रमोट कर दीजिए, दीदी हमारे पेंटिंग को प्रमोट कर दीजिए, हम हैंडमेड का सामान बनाते हैं, उसको प्रमोट कर दीजिए। तऽ हम कहलियै देखियौ, व्हाट्सएपमे हम रखबै, 10 आदमीके शेयर करबै तऽ कतेक आदमी जानतै? आ बीचमे हम फेर मीडियम भेलियै, फेर ओ आदमी प्राइस पुछतै, फेर हम डिजाइन पुछतै, तऽ हम मतलब कोर्डिनेट नहि कऽ सकबै। आ दोसर बात ई छलै जे हमरा कनि भेदभाव बुझायल कि जेना बहुत दू चारिटा नामी गिरामी कलाकार सब छथि अपन सबके मिथिलाके, तऽ हुनका सबके सोर्स छै ऑलरेडी, लोक चिन्है छथिन, मार्केट छै, तऽ हुनकर सबके सामान बिकाइए जाइ छै। तऽ हमरा मन छलै जे it's not fair with the poor लड़की सब जे इसकुलके बच्चा या गरीब सब है, जे टैलेंटेड छथिन लेकिन फाइनेंशियली के चलते नहि करऽ पाबि रहल छथिन। दोसर बात, अगर अहाँ दोकान खोलबै तऽ अहाँके पैसा चाही, फिजिकल दोकान खोलबै तऽ प्लस अहाँके तैयार भऽ कऽ जाय पड़लै, 10 से 5 ड्यूटी करऽ पड़लै। अपन सबके मिथिलानीमे की छै, we are talented, लेकिन हमरा सबके घरो देखऽ पड़ै छै। तऽ हम कहलियै एहन एकटा प्लेटफॉर्म होबाक चाही जतऽ बड़े कलाकार, छोटे कलाकार सेम पेसमे आबो, सबके प्रोडक्ट रहऽ आ लेट कस्टमर डिसाइड कि कोन कीनब। तऽ ओ फेयर भेल, फेर भी नहि चलतै फर्स्ट। सेकेंड, अहाँके रेंट के पैसा बचलै, अहाँ दोकाने नहि चाही, कियाकि अहाँके पास नहि छै बजट नहि। थर्ड, अहाँके तैयार भऽ कऽ नहि जाय पड़लै, अहाँ घरेमे बैसल बैसल, खाना पकबैत पकबैत अहाँ ऑर्डर लऽ सकै छी। सीधे फेसबुकमे जेना फोटो खीचै छी, पोस्ट करै छी, तेना फोटो अहाँ खिचबै, पोस्ट कऽ देबै। तऽ जिनका बेसी नॉलेज नहि छै, पढ़ल लिखल नहि छथिन, सेहो कऽ सकै छथिन। तऽ एक्चुअली छलैए जे आत्मनिर्भर बनाबऽके लेल, स्पेशली फॉर वुमेन। लेकिन देखियौ, मिथिलामे खाली वुमेन तऽ नहि छथिन, अहूँ छी। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। नो जेंडर, नो कास्ट, जे भी छथिन, जे भी प्रोडक्ट छै, सब आदमी सेल कऽ सकै छथिन इंटरनेशनली आ आय स्रोत बढ़ा सकै छथिन घर बैसल बैसल। तऽ ताहि दुआरे हमरा ई आइडिया एलै जे एकटा फेयर एकटा प्लेटफॉर्म देल जाय। आ रहलै बात नामके, तऽ नाम तऽ ऑफकोर्स मिथिला मैथिली तऽ हमरा खूनमे अछि, तऽ हम छोड़ि नहि सकै छी। तऽ हम कहलियै अमेजोनके बेटी मिथिला जोन नहि, अमेजोन के माय बनि जाय मिथिला जोन। जी जी जी, एक्चुअली एग्जांपल एहि दुआरे देलियै कि आदमी सबके मतलब एकटा समझ में अबै। एक्चुअली अमेजोन एकटा पूरा वर्ल्ड में एकटा एहन मार्केट क्रिएट कऽ देने छै कि मतलब हरेक आदमी बुझै छथिन, जे हल्को सा मतलब नेटवर्किंग के दुनिया जानै छथिन या मतलब ऑनलाइन सामान लै छथिन, तऽ अमेजोन के नाम, फ्लिपकार्ट के नाम बहुत बेहतरीन तरीका से जानै छथिन। तऽ हम चाहै छी कि अबै वाला टाइम में मिथिला जोनो जे छै नहि सिर्फ इंडिया, नेपाल, यूएसए, बल्कि हरेक वर्ल्ड के हरेक कोना में पहुंचे, ठीक छै? और सबसे इम्पोर्टेंट लड्डू सबटा। जी जी। तऽ एकटा अवधेश करण जी एकटा सवाल पूछलखिन, अहाँके मिथिला पेंटिंग के बारे में अहाँके की प्लानिंग है? मिथिला पेंटिंग के प्रमोट ऑलरेडी अहाँ बतेलिए, ठीक छै, पेंटिंगे से स्टार्ट करने छलिए, तऽ ओहियो स्पेशली कमेंट करलखिन, तऽ अहाँ की प्लानिंग छै मिथिला पेंटिंग सबके बारे में, ओकरा केना मार्केट में? केना केना कहै छी, हमर पेज छै मैथिली डिवा यूएसए कहि कऽ फेसबुक पर। जी जी जी। एक बेर हमसब यूएस में, अब ई तऽ कोरोना के वजह से बंद भऽ गेलै 2 साल से, लेकिन हमसब छलै तऽ कम से कम like it was over 300 Mithila paintings के हमसब एग्जीबिशन लगेने छलहुँ, जतऽ दुनिया के हरेक कंट्री के एम्बेसडर, कंसुलेट सब आयल रहथिन, गवर्नर सब सब आयल रहथिन, कियाकि अपन आब देसी आदमी के तऽ मालूमे छै, हमरा तऽ मालूमे छै की छै से नहि, तऽ हम बिल्कुल के देखाबऽ के लेल ओ प्रोग्राम रही केने, तऽ ओहिठाम ओ केली। दोसर बात, जखन हम श्रीमद् भागवत गीता के जे लिखलहुँ मैथिली में, जी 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 जी, प्रिंट यूज कऽ सकै छलियै, हरेक डिजिटल प्रिंट यूज कयल छै, लेकिन स्पेशली ओ किताब में हम मिथिला पेंटिंग के वर्जन, मिथिला पेंटिंग में एक्सप्रेस कयल छै, जे भी पिक्चर्स छै अहाँ देखबै ओ बुक में मिथिला पेंटिंग के छै, तऽ ई अहाँके हिस्ट्री में फर्स्ट टाइम एवर भेल छै। तऽ आ ओहिके बाद हम कोनो नामी गिरामी कलाकार सबके भी चांस नहि देने छलियै, बाय the way, sorry, हम चांस देने छलियै जे स्कूल कॉलेज के जे बच्चा सब छथिन, मतलब जिनका ऑलरेडी नाम छै ओ कथी नाम कमेथिन, सबके चांस भेटऽके चाही। तऽ जे सहरसा के छथिन 2-3 टा धियापुता सब, तऽ ओ सब रहथिन मिथिला पेंटिंग बनेने, बहुत मेहनत केलखिन। तऽ जेना अभिमन्यु के चक्रव्यूह छै, चाहे कृष्ण भगवान शंख बजा रहल छथिन, अर्जुन छथिन ओहिठाम, विराट रूप, सब चीज अहाँ मिथिला पेंटिंग के वर्जन में ओ बुक में देख सकै छियै। तऽ that is also a promoting our culture. आ ओ मिथिला, ओ जे मैथिली के जे श्रीमद् भागवत गीता छै से सिर्फ हम सबके मिथिला में नहि कि वर्ल्ड वाइड Amazon.com में एवेलेबल छै। तऽ ऑफकोर्स हम इनिशिएट केलिए जे विश्व में सब तक बात पहुँचे, सब आदमी पढ़े, तऽ सब आदमी देखे की छै अपन सबके पेंटिंग। तऽ हम कोशिश करै छियै, हारै छियै, थकै छियै, खसै छियै, पढ़ै छियै, बट बैसै नहि छियै, उठि कऽ फेर चलै छियै। So I try my best continuity. अहाँ अखन एकटा चीज कहलियै, श्रीमद् भगवत गीता इन मैथिली, ठीक छै, बहुत मतलब सुनैये में बहुत मजा आबि गेलै, ठीक छै। ई थॉट अहाँके कखन एलै कि हमरा ई भगवत गीता जे छै मैथिली में निकालबाक छै? ऑलरेडी पूरा मिथिलावासी ने पूरा वर्ल्ड इनका जनथिन, और ई जर्नी अहाँ एक बेर बतेबियो कि केना ई पॉसिबल कऽ के देखा देलियै। ऑलरेडी अहाँ अखन कहलियै कि पूरा पैन इंडिया संग संग नेपाल पूरा वर्ल्ड में ई अवेलेबल छै, ठीक छै। तऽ ई केना भेलै जर्नी और ई सक्सेस तक केना केना मतलब पूरा सक्सेस करबेलियै? ई बहुते दिल छुअ वाला बात कहली, ई आइन पर भेल छै एक्चुअली। देखियौ, हम बहुत बड़का ऑथर नहि छी, ठीक छै, हमरा बहुत टाइम लगलै, डिसाइड तऽ कऽ लेलियै लेकिन टाइम लगलै। हमर बहुत गुरुजी सब भी हेल्प केलखिन एहिमे। एहिमे अहाँके प्रूफ रीडर में श्री हेमंत झा जी छथिन मधुबनी के, सेहो हेल्प केलखिन हमरा। देखियौ की भेलै ने, हमसब साथी सब संगे घूमैत रहौ ने, तऽ सबके जे भागवत गीता छै, चाहे सबके अपन अपन कल्चर के जे बुक छै, जेना बाइबल छै या कुरान छै, बाइबल स्पेशली कियाकि हम तऽ यूएस में रहै छियै, तऽ हुनका सबके अपन अपन लैंग्वेज में छै, अपन अपन वर्जन छै, बुझलियै। लेकिन अपन सबके भागवत गीता ने सब लैंग्वेज में अछि, इवन भोजपुरी में एवेलेबल छै, जे है छोट मोट वर्जन, लेकिन मैथिली में नहि छल। तऽ पैसा कमाय लए तऽ बिल्कुल नहि केलियै हम, कियाकि ओहिमे तऽ कतहु पैसा आबऽ वाला नहि छलै, आ पैसा एबो करतै तऽ हम इंडियन करेंसी, नेपाली करेंसी के डॉलर में भजेबै तऽ हमरा एतबे भऽ जेतै, तऽ it's not for all, हम एकदम फ्रैंकली जी जी बिल्कुल बिल्कुल। तऽ हमरा मन में ई एलै जे अगर सब चीज सब ग्रंथ छै तऽ भागवत गीता कियाक नहि? भागवत गीता धार्मिक किताब तऽ मात्र नहि है, हमर सबके प्राइड है, आ ओहिमे जीवन जियऽ के लेसन छै। तऽ ताहि दुआरे स्टार्ट केलियै, धीरे धीरे लड़खड़ाइत लड़खड़ाइत जेना तेना गलती बहुत भेल छै ऑफकोर्स, ताहिके लेल क्षमा प्रार्थी, लेकिन हम कोशिश केलियै, ताहिके लेल हमरा अहाँ सब आशीर्वाद दियौ जे एटलीस्ट हम सोचलियै, थॉट काउंट्स। तऽ तहिना के स्टार्ट भेलै आइन पर जे हमर मैथिलीमे कियाक नहि अछि, हमर बापके लगायल अछि मैथिली, हमर ओ जे मैथिली वाला जे गीता छै से हमर सबके अपन भेलै, होइ छै ने से, तऽ ताहि दुआरे स्टार्ट भेलै। And I finished it on time by the way. ई ऑलरेडी बहुत पैघ एकर मतलब लॉन्चिंग छलै दिल्ली में, और हम सब न्यूज वगैरह हरेक जगह टाइम्स ऑफ इंडिया वगैरह सब में ई सब हेडलाइन बनल छै, बहुत गर्व के बात छै। और सबसे पैघ बात अहाँ ऐन वाला बात कहलियै, ऐन बहुत ज्यादा अपना सबके अंदर मे बहुत आदमी के नहि छलै, बहुत आदमी हिंदी बजना प्राउड फील करै छलखिन, ठीक छै। और अहाँके जे इंडिया के बाहर छथिन यूएस या अदर कंट्री सबमे, ओकरा हुनका इंग्लिशे पर पूरा लाइफ चलऽ लगलै, लेकिन मैथिली के लेल ऐन वाला बहुत कम आदमी छलै। जिनका अंदर ई ऐन एलै ओ बहुत किछु कऽ के देखेलखिन। और ऑलरेडी हमहूँ बहुत आदमी के फॉलो करै छी और ई ऐन बहुत ही हमरा लेल गर्व के बात यऽ कि ई ऐन अहाँके अंदर रहल और अहाँ कमाल कऽ देलियै। और संग संग किछु अहाँके जे मतलब पर्सनल बिजनेस ओहिके बारे मे डिस्कस करऽ चाहै छी कि सॉफ्टवेयर कंपनी के नंबर ऑफ कंपनीज के जे छै अहाँ को फाउंडर ऑनर जे कहि सकै छी टेक्निकल वर्ल्ड मे, ठीक छै, टेक्निकल वर्ल्ड मे, तऽ अहाँ ओ जर्नी कनि बतेबियौ कि अहाँ पर्सनल लाइफ मे जे छै अहाँके की सब मतलब पर्सनल बिजनेस जे छै ओ की केना छै और ओकर जर्नी की छै, एक बेर पूरा मिथिलावासी जरूर बतेबियौ। बहुत नीक सवाल पुछलहुँ, हम एकर आंसर दै छी, लेकिन ओहिसँ पहिले हम एकटा बात कहऽ चाहब। अहाँ जे बहुत नीक बात कहलियै जे अपन सबके पहिले हिन्दी बजै छलै नहि, मतलब अपने सबके केना होइ छै ने जे जे भोजपुरी स्पीकर है कनि बाहर जायत, they are scared for their identity, ओ अपन आइडेंटिटी नहि कहऽ चाहै छथिन, लाज होइ छनि, ओ झाँपै छथिन। सब हिन्दी बजै छथिन या तऽ नेपाली, या तऽ हिन्दी नेपाली बजिते बजिते इंग्लिश झाड़ऽ लगै छथिन, कनि खराब लगै छै सुनऽमे। तऽ हम कहली जे देखियौ अपन मातृभाषा पर हमेशा गर्व करऽ चाही, इंग्लिश तऽ ऑफकोर्स बजबै नहि, लेकिन एटलीस्ट अपन भाषा नहि बिसरियौ, सब भाषाके रेस्पेक्ट करियौ, लेकिन अपन भाषाके, जेना हम कहलियै माय वाला बात, सबके मायके आदर करियौ, अपन मायके प्रायोरिटाइज करियौ, सब भाषाके रेस्पेक्ट छै। हम I speak English also नहि, ऑफकोर्स हमर तऽ जिन्दगिए छै एहिठाम, लेकिन अपन भाषा नहि छोड़बाक चाही फर्स्ट। सेकेंड अहाँ पुछलहुँ जे हमर पर्सनल बिजनेसके बारेमे, तऽ हँ पर्सनल बिजनेसमे की छै, देखियौ हम जे भी करै छी सोशल मीडियामे या सोसाइटीमे ओ सब छै समाज सेवा। आ हम एकटा कथी छै, हमरा कतहुसँ डोनेशन नहि अबैए, हम जे करै छी अपन पॉकेट मनीसँ करै छी। हमर 2-4 टा यंगस्टर, हमर सबके एकटा गैंग छथिन, ग्रुप नहि कहब, टीम नहि कहब, गैंग कहब, गैंग छथिन, सब फिजिकली फाइनेंसली इमोशनली जेकरा मनमे जज्बा छै ने सेहे जाकऽ कऽ सकै कि बोरा उठा उठा कऽ पैसा डोनेट करना is very easy, हम 10,000 पठा देबै, लेकिन अपने पहुँच कऽ अगर कऽ रहल छै तऽ that takes effort नहि, तऽ ओ करै छै, लेकिन ओहिसँ हमर घर नहि चलैए। I am well educated person, पढ़ल लिखल छी, ओहोके घमण्ड अछि, तऽ हम प्रोफेशनली भी सेटल डाउन छी। हमर ऑफकोर्स हमर 2टा रजिस्टर्ड कम्पनी छै, लेकिन ओहिके सङ्गे सङ्गे बहुते मल्टी बिजनेस छै हमरा पासमे। तऽ यूएस बेस्ड छै कर्णा ग्रुप्स कहि कऽ, तऽ सॉफ्टवेयर कम्पनी छै, कियाकि हमर बैकग्राउंड सॉफ्टवेयर छै ताहि दुआरे कम्प्यूटर पढ़ाइ पढ़ने दुआरे, ओहि दुआरे ओतबे हम कऽ सकबै, ओतबे दिमाग चलै छै ताहि दुआरे। और इंडिया में भी छै सॉफ्टनिका सॉल्यूशंस कहि कऽ, तऽ CEO of that company also. और भगवान के दया से हमरा सबके अंडर में बहुते लोक सब इम्प्लॉय सब छथि जिनकर घर चलै छनि, आशीर्वाद भेटैए, तऽ अपन काज भी कऽ रहल छी professionally, I am good. Plus हमरा सबके ई कॉमर्स वेबसाइट छै, हम कहबे के लिए मिथिला जोन कहि कऽ, ओ छै पब्लिक के लेल। दोसर छै एकटा शादी विवाह .com। शादी विवाह .com में की छै जे अहाँके जेना अहाँके तऽ कुमारे छी एखन, तऽ अहाँके तऽ लड़की चाही, तऽ लड़की मात्र सीधे फोटो देख कऽ तऽ अहाँ सेलेक्ट नहि करबै, तऽ अहाँके गोत्र, हाइट, कतऽ रहै छथिन, सब चीज ओहिमे लिखल रहै छै। You go online select कि अहाँके क्राइटेरियामे मैच करै छथिन, जे मैच करै छथिन हुनका हाई लिखियौ, अहाँ बातो कऽ सकै छियै डायरेक्टली, फ्लर्ट नहि करबै, बुझलियै, बात कऽ लाइक मतलब you know बात कऽ सकै छी, कॉन्टेक्ट कऽ सकै छी। आ ओना कऽ कऽ की होइ छै, अहाँ आगाँ बढ़ियौ तऽ ओ घटकैती, लेकिन मॉडर्न वे मे, जेना हम कहै छी ने मिथिला के नारी कतबो मॉडर्न तैयो संस्कारी, जस्ट लाइक that शादी विवाह बहुत संस्कारी छै, ओहिमे मूल 5 गोत्र सब लिखल अछि, लेकिन very modern way, you go online, you select, you talk, you meet and बियाह भऽ गेल तऽ भऽ गेलै। एकटा ई बड़ा प्लस पॉइंट कऽ देलियै अहाँ गोत्र वाला, एहि दुआरे कि देखियौ हमही सब यंग छियै, कोनो लड़की से बातेचीत करऽ लगलहुँ, आब शुरू मे तऽ गोत्र पुछबै ने, आ बहुत आगू गेलाके बाद पता छै सेम गोत्र के छियै, ठीक छै, एहिमे एकटा चीज विजुअल छै। मे जे अहाँ हंट करबै, देखियौ हंट वर्ड यूज कऽ रहल छी हम, शिकार, फेसबुक मे जाके जे अहाँ हंट करबै तऽ ओ आदमी तऽ अहाँके तखने तखने ब्लॉक कऽ देत, लेकिन जे आदमी ऑलरेडी ओ पोर्टल मे आयल छथिन, अहूँ पोर्टल मे गेलियै, माने the girl is prepared, mentally prepared कि हमरा बियाह करऽ के छै, हम अपन फोटो ही प्रोफाइल मे रखलियै। ई शादी .com जकाँ ही छै, लेकिन नहि अहूँके मेंटली प्रिपेयर छै कि लड़की अगर हमरा पूछि देले छै कते हाइट छौ, कते कमाइ छै, कथी गोत्र छौ, तऽ it's okay, because बियाह करैके मन छै ताहि लए। तऽ एकटा बढ़िआँ मीटिंग पॉइंट छै ओ शादीविवाह.com। एहिके बाद एकटा आओर हमसब लॉन्च करऽ वला छी, ऑलमोस्ट कनिक दिनके बाद हम ओ चीज रिवील करब। तऽ देखियौ, अहाँ सबके सपोर्ट रहतै तऽ बहुत किछु कयल जेतै। मैम, सबसे प्लस पॉइंट की कहलियै, अहाँके जे थॉट यऽ ने बड़ा यूनिक छै, और यूनिक ठीक छै, यूनिक मानि सकै छी, लेकिन ई चीज छै जे एना आबै छै कि ई हमहूँ कऽ सकै छलहुँ। यूनिक छै, लेकिन आदमी ई फील करते रहे ई तऽ हमहूँ कऽ सकै छलहुँ, मतलब जस्ट क्लोज, लेकिन करलहुँ नहि। ठीक छै, एहन टाइपके यूनिक आइडिया सबके अहाँ डेवलप कऽ रहल छियै और पूरा मैथिली समाजके अहाँ पूरा विश्व पटल पर आनि रहल छी। बहुत गर्वके बात छै। एहिके लेल एक और शख्सके हम बहुत ही thank you कहबै, प्रभास प्रभास भाईके, जे मतलब हमरा अहाँसँ आइ बात करैके मौका देलखिन। ओहिके लेल हम बहुत प्राउड फील कऽ रहल छी। आइ जस्ट अहाँसँ बात भऽ रहल छै, ऑन एयर भऽ रहल छै, पूरा मिथिला सुनि रहल छथिन, आ जे विदेशी आदमीके मैथिली समझमे अबै छै ओहो सुनैत हेथिन। नहि कुंदन जी, हृदय से आभारी छी, सच्चे दिल से आभारी छी जे हमरा ई लायक अहाँ बुझलहुँ जे हमरा ई मंच पर आबयके मौका देलियै। नानी जी के सादर चरण स्पर्श। बाय the way, नानी जी के कहानी छै तऽ जी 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 नानी के कहलियै जे छथिन डायरेक्ट यूएसए से रहथिन, नानी कहलखिन वाह, तू तऽ मतलब अब विदेशियो सबसँ बात करऽ लगल, जस्ट फॉर फन। नानी जी, अहाँके बता दी कि एखनो जे एखन डे नाइट टेस्ट मैच जे चलैया, नानी जी ओहो देखै छथिन। ठीक छै, तऽ ओ पूरा जस्ट लाइक पूरा मॉडर्न छथिन और हरेक चीज समझै छथिन, चाहे रणवीर सिंह के मूवी रहे। हम सब तऽ क्या भेलहुँ धिया पुता, नानी रियल मैथिली डिवा छथिन मिथिला। जी जी अहाँके वीडियो हल्का सा फ्रीज भऽ रहल छै, हल्का सा। ओ जतेक आदमी जो वीडियो के शेयर करियो और ज्यादा से ज्यादा आदमी तक पहुंचे। बहुत सारा सवाल, बहुत सारा चीज अखन काजल मैम के बारे में अपना सब जानबै। ठीक छै, एकटा तऽ जर्नी हम जानि लेलहुँ, ठीक छै, जनकपुर टू यूएसए ऑलमोस्ट सबके पता हेतै, लेकिन यूएसए टू जनकपुर किया? ठीक छै, जहन आदमी एकटा नीक बैकग्राउंड के साथ नीक जगह पर सेटल छै, ऑलरेडी पूरा सब किछु लाइफ में भेट रहल छै जे चाहे छै, बहुत आदमी के सपना छै यूएसए एक बेर एटलीस्ट घूमे तक लग जाय के लेल, अहाँ ओतऽ सेटल छियै, अपन कंपनी ओतऽ मतलब चला रहल छी, अहाँके बहुत सारा अपॉर्चुनिटीज जे छै, तऽ फिर वापस किया? ठीक छै, फिर वापस मिथिला के लेल किया? कियाकि अहाँके नया पैसा के जरूरत यऽ, नहि नेम के, नहि फेम के, ऑलरेडी अहाँके पास सब किछु यऽ। जिनका नहि पता हेतै, ठीक छै, जे नया फर्स्ट पर जुड़ल छथिन, जखने अहाँ बारेमे अहाँके पेज देखथिन और पता चलि जेतै, ठीक छै, या इंटरव्यू पूरा देखथिन, लेकिन सबसे रियलिटी बात ई छै कि वापस किया, वापस किया आबऽ पड़लै मिथिला समझै के लेल? बहुत नीक कहलियै। उएह छै कि हम नहि कहलहुँ जे कतहु मतलब फुनगी कतहु पहुँच जाय, जड़ि के नहि बिसरबाक चाही। तऽ हम बहुत पहिलहिसँ सोशल वर्कमे लागल छियै, लेकिन हमरा पास सोशल मीडियाके प्लेटफॉर्म नहि छलै, हम ककरो देखाबै नहि छलियै, कियाकि एकटा नहि होइ छै, बच्चेसँ सीखने छलियै जे अगर कोनो मदद करै छी तऽ ओकरा गोप्य राखऽके, केकरो कहऽके नहि, ने मने मने करऽ। बादमे हम सोचलियै, नहि, ई चीज गलत छै। What if अगर कोइ हमरा देखै छथिन ई काज कऽ रहल छै, तऽ मे बी इंस्पायर भऽ जेथिन। अखन हम अकेले करै छी, भऽ सकै दू आदमी हमरा संगे ठाढ़ भऽ जेथिन करऽ के लेल, नहि तऽ ताहि दुआरे हम बनेलियै मैथिली डिवा यूएसए। तऽ जे काज करै छी, करै छी हम बच्चेसँ, लेकिन अखन हम देखाबऽ लगलियै आ बहुत लोग इंस्पायर भी भेलखिन हँ। जेना अहाँ कहबे केलियै, नथिया टीकाके ट्रेंड चललै, बहुत आदमी डराइ छलखिन हँ मैथिली मिथिलाके आइडेंटिफाई करऽमे जे हम मैथिलानी छी या मैथिल छी, तऽ ओहो सब मैथिलीमे स्टेटस लिखऽ लगलखिन। बहुत चेंज भेलैया। और इहो बात सही छै जे जे आदमी अपन देश छोड़ि विदेश मे बी अहाँके साउंड मे हल्का सा इशू, हल्का सा मे बी मतलब वीडियो फ्रीज भऽ रहल छै। जी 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 आब आब ओके छै, आब ओके। बीच में वीडियो फ्रीज भऽ जाइ छै किछु टेक्निकल इशू के वजह से। हँ, तऽ एकटा इहो बात छै जे आब तऽ विदेश लोक सब जेबे करैया, लेकिन विदेश सँ देश मे वापस एनाइ is very tough, कियाकि बहुते चैलेंजेस के सामना करऽ पड़ै छै। अहाँके लोक सब welcome तऽ करै छथिन, welcome, हमरा बहुत आशीर्वाद भेटल छै लोक सबके, लेकिन संगे संगे एकटा कॉम्पिटिशन के भाव आबि जाइ छै सबमे जे अच्छा, हम एतऽ बैस कऽ नहि केलहुँ, ओ ओतऽसँ आबि कऽ करत, you know, मतलब आम खाय से मतलब नहि रहै छै। जी जी तऽ ओ कनि गलत छै। स्ट्रगल करऽ पड़लै सबसँ बेसी। हम एकटा इहो बात कहबै जे वुमेन वुमेन के दुश्मन होइ छथिन। It's very unfortunate, दुर्भाग्यवश, लेकिन सत्यता छै एहिमे। लेकिन सब नहि, सब वुमेन नहि, बहुत एहन दीदी सब छथिन, बहुत एहन बहिन सब छथिन, से हमरा बहुत प्यार भी करै छथिन, बहुत ज्यादा आशीर्वाद दै छथिन। लेकिन कुछ एहन छथिन जे देखियौ, एकटा कहावत छै कि इम्पावर्ड वुमेन रहै छै ने, से अहाँके अदर वुमेन के भी इम्पावर करै छै। जे अपने शक्तिशाली रहत से दोसरो के शक्तिशाली बनायत, ओ जेलस नहि हैत। अगर कोइ जेलस भऽ रहल छथिन तऽ हुनकर अपन सेल्फ मानसिकता कमजोर छै, ओ अपना आपके इनसिक्योर छथिन, ताहि लए नहि। तऽ ओहन ओहन बहुते चीज हमरा झेलऽ पड़लै, भोगऽ पड़लै। हमरा तऽ लगै छलै कहियो कालके यार, हम बहुत बेर डिस्करेज भेलियै जे हम एते लग्जरी लाइफ छै ओहिठाम, हम ओतऽसँ झुट्टेके हम एतऽ अबै छी दर दरके ठोकर खाय ला, प्लस एकटा बातो सुनै छी। हमरा की फायदा? पर्सनल बेनिफिट किछु नहि छै, लेकिन पागलपंती छै ई जे भीतर जे मोन छै ने।